श्री कृष्णा, जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा। कोई छी? के छी अपने? कहलिए एगो हम दुखियारिन छी, आइ कई दिन से खैली पीली ने किछु एतऽ दान पुण्य कऽ लिअ। अच्छा ठीक छै, अहाँ रुकिए तब पर हम आबै छी। जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा। ई लिअ। जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा। भरि पेट खा लिअ। जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा। बहुत बहुत अहाँके धन्यवाद। ठीक है, जाइ छी। जय श्री कृष्णा, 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 जय श्री कृष्णा। पूरा गाँव में मांगली तो ये चना मिलल इतना बेगर प्रभु अहाँ के भोग लगैनी हम केना खा सकलिए। ऐसे बढ़िया कल नहा सुना के अहाँ के पूजा कऽ के भोग लगबै तब हम ग्रहण करबै। जय श्री कृष्णा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा। थाकि गेली। जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा। कक्कन मुँह देखली हम हमर जटरा खराब हो रहा है। भिनसर से एको गो शिकारी नहीं हाथ लागल हन। जहाँ जाइ छी वहाँ इहे ताला लागल रहे है। जा रहल छी जौसर ठू ओत्ता देखबै जरूर हाथ लागतै कुछ ने कुछ। हाँ जा रहल छी आइ। अच्छा सबटा सोना चांदी बुढ़िया पटरी में बांध के सिरमा तर में रखने छल। आइ से सोना चांदी सब हमर भ जेतै आ ई ल के हम राजा बनि जेबै। आब हम राजा बनि जेबै। एहिसँ बढ़िया बुढ़िया उठत एहिसँ पहिले हम भागि जाइ छी। बुढ़िया तऽ सुतल है। जाइ छियै खोलि के देखबै एहिमे कते सोना चांदी छै। जल्दी जल्दी खोलि के देखै छियै एहि पटरीमे कते सोना चांदी छै। बाप रे, हम कते खुश नसीब छी। हाँ ई की देख रहल छै? हम तऽ कहलियै सोना चांदी है, एहिमे तऽ चना है। बुझाइ हम गलती से दोसरा पटरी उठा लेलियै। बुझा ई चान लऽ हम की करबै, एकरा एते छोड़ि दै छियै। जाइ छै दोसर घरमे ओते हाथ मारबै। दोसर घरमे जाके देखै छियै। हाँ जय हो तुलसी माता, जय हो तुलसी माता, जय हो तुलसी माता, जय माता, जय माता, जय माता, जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण। राधे राधे। चना के पोटरी तो हम एते पर धन चलिए। कहाँ गेले, कहाँ गेले? अब कथी से भोग लगे प्रभु के? कहाँ गेले, कहाँ गेले? एते रखने चलिए चना के पोटरी। कत गेले, कत गेले चना के पोटरी? हम सुतल छली, अचानक चोरा के चोरबा ले गेलै। प्रभु प्रभु, हम तो गाँव घर में से चना चो मांग के लान चली प्रभु। सोचना वहाँ के भोग लगा दे और तब साथ हम प्रसाद ग्रहण करी, लेकिन प्रभु हमरा निराश कर देला। लेकिन जे वो चना खेते वो हमेशा के लिए दरिद्र रहते चले, दरिद्र रहते। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। चना, हे चना के दाना के बाहर के फेंकने छे? अभी तो हमरा गुरुकुल में कोई शिष्य भी सब नहीं छे जब वो सब बाहर चना के दाना के फेंकती है, और फिर भी चना बाहर लग्या कोई अन्न के अपमान कर रहल छे। एना नहीं करवा के चाही, कियाकि अन्न के हरेक एक कण में प्रभु के वास होय छे, और अन्न के जे भी एना तिरस्कार करे छे ओकरा से प्रभु नाराज भ जाय छथिन, ओकरा श्राप दऽ दै छथिन। तो उ जिंदगी भर अन्न के कण के खातिर तड़पैत रहे छे, तरसैत रहे छे, फिर भी ओकरा अन्न नसीब नहीं होय छे। ताहि दुआरे अन्न के कभी भी तिरस्कार नहीं करे के चाही। जाइ छे चना के पोटली बना के हम अपन गुरुकुल में रख दै छी, शिष्य सब एथिन तो ओकरा सबके दऽ देबै, और अगर नहीं तो कोई चिड़िया चुनमुन के दऽ देबै, ओकरा सबके भोजन भऽ जेतै। जाइ छी राखि दै छी। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव। कान्हा, कान्हा, अहाँ कहाँ गेलहुँ? कान्हा, कान्हा, यहाँ कतऽ छी? कान्हा, कान्हा, यहाँ कहाँ छी? कान्हा, कान्हा, यहाँ कहाँ छी? कान्हा। कान्हा, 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 अहाँ एतऽ छी? आ कते सुंदर अहाँ मुरली बजा रहल छी। आय हाय, जय कन्हैया लाल की, हाथी घोड़ा पाल की, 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 जय कन्हैया लाल की, हाथी घोड़ा पाल की। अहाँ कखन एलहुँ मित्र? भऽ गेल अहाँके बाँसुरी बजायल। मित्र, हमर बाँसुरी के कोनो समय नहीं छै, जखन मन भऽ गेल तखने हम बजाबे लागै छी। ई सब तो ठीक ये कान्हा, लेकिन गुरुकुल में गुरु माता खोजि रहल छथुन जेबै नहि? गुरुकुल में गुरु माता खोजि रहल छथिन, हम कोना नहि जेबै मित्र? तो चलू ना, चलू चलू चलू। अरे जय कन्हैया लाल की, हाथी घोड़ा पाल की, जय कन्हैया लाल की, हाथी घोड़ा पाल की, जय कन्हैया लाल की, हाथी घोड़ा पाल की, जय कन्हैया लाल की, हाथी घोड़ा पाल की। हर मनुष्य के अपना चार पर या तो अपना आंगन में एक कटोरी पानी रख देवा के चाही, कियाकि जे भी प्यासल चिड़िया एते वो कटोरी के पानी पी कर अपन प्यास बुझेते, और तनिक सा अन्न के दाना छिड़क देवा के चाही, ताकि जे भी भूखल पंछी चिड़िया एते वो दाना चुन चुन कर खेते और अपन भूख मिटेते। ताहि दुआरे कहले हन एक कटोरी हम अतः जल रख दे छियै और तनिक सा दाना छिड़क दे छियै, ताकि जे भी पंछी भूखल प्यासल एते अतः दाना चुग कर अपन भूख मिटेते और जल पी कर अपन प्यास। और ई कार्य हर मनुष्य के करवा के चाहिए, हर मनुष्य के। गुरु माता, गुरु माता, हम कान्हा के बजा के लय एलहुँ। गुरु माता, गुरु माता, हम कान्हा के बजा के लय एलहुँ, कान्हा के बजा के लय एलहुँ गुरु माता। बहुत बढ़िया से कान्हा के बजा के लय एलहुँ सुदामा। गुरु माता गोर लागै छी। हमहूँ गोर लागै छी गुरु माता। आयुष्मान भव। उठो दुनू गोटे, उठ जाओ। कहाँ इतनी देर लगा देला दोनों गोटे? गुरु माता अहाँ के तो पते है, जब हमर कान्हा बांसुरी बजबे लगैया तो दूसरे दुनिया में चल जाइए, आ वही दुनिया से आबै में तनिक समय लग जाइए। की कान्हा, ई सही बात छै? हाँ माते, जब तक हम बांसुरी नहीं बजबै छी तो हमर दिल के सुकून नहीं भेटैया माते। हम जब बांसुरी बजबै छी तो ई मौसम देखियो खिलखिला उठे छै, पशु पक्षी सब झूम उठे छै। से बात हमरा पता ये, पता ये कान्हा कि अहाँ के बांसुरी के धुन के हर पंछी, जीव जंतु, मौसम भी इंतजार करे छै। हाँ माते। देखो कान्हा, हम अहाँ सबके एहि दुआरे बजेलो हन कि अपना गुरुकुल में सुखल जलावन खत्म छै। उ जलावन लेके खातिर अहाँ दोनों के वन में जाए पड़त, जहाँ से सुखल जलावन ला सकू। अपने के जेहन आज्ञा माते, वो कि हमरा कान्हा के रहते अपना गुरुकुल में जलावन के कमी पड़ते, एकुरती कमी नहीं हो देवे माते। हम अखन जाइ छी दुनू गोटे आ जलावन के तुरंत व्यवस्था कर दै छी। ठीक छै सुदामा, अपने दुनू जाओ और अपन ख्याल राखब, और संध्या होए से पहले लौट के गुरुकुल में आबि जाए। ठीक छै गुरु माते, हम और कान्हा जाइ छी आ तुरंत सुखल लकड़ी लऽ के आबै छी। चल कान्हा, आइ फिर मजा आबि जेतै जंगल में। जय कन्हैया लाल की, हाथी घोड़ा पाल की, जय कन्हैया लाल की, हाथी घोड़ा पाल की। हे सुदामा, की भेलै गुरु माता? बजेलहुँ? हाँ, एम्हर आउ। की कहै छी गुरु माँ? ई लिए पोटरी। ई पोटरी? हाँ। पोटरी में कथी छै? खोल के तो देखो। खोल के देखिए, देखिए आखिर माते। हाँ। ई त चना छै, चना के की करबै? ई चना अहाँ के एहि दुआरे देलहुँ हन कियाकि कान्हा कोई भी कार्य में लगे छै ना, एकर भूख प्यास सब हरा जाइ छै, सब बिसर जाइ छै। ताहि दुआरे ई चना खुद भी खा ले और हमर कान्हा के भी खिया देबे। संभाल के रख लिया बात के एकरा। हाँ, हम संभाल के रख ले छी, आ कखनो भूख लगतै त हम कान्हा दुनू गोटे मिल बैठ के खा लेबै, मिल बैठ के खा लेबै। ठीक छै, चल चल चलू। जय कन्हैया लाल की, हाथी घोड़ा पाल की, जय कन्हैया लाल की, हाथी घोड़ा पाल की, जय कन्हैया लाल की, हाथी घोड़ा पाल की। बड़ मीठ मुस्कान छै कान्हा के, एकर मुस्कान देख के त दुनिया के सारा दुख दर्द भूल जाइ छी हम। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ये आ आ आ आ ई त हरियर पेड़ छै। गुरु माता सिखेने छलखुन कि हरियर पेड़ के नहीं काटबाक चाही, सुखल पेड़ के काटबाक चाही। नहीं, एकरा नहीं काटबे, एकरा नहीं काटबे, सुखल पेड़, सुखल पेड़, सुखल पेड़। आगे देखे दे, आगे देखे दे। मित्र सुदामा, मित्र सुदामा। हाँ मित्र कान्हा, कहलहुँ सुखल लकड़ी भेल? कहाँ मिल रहल छै सुखल लकड़ी? नहीं मिल रहल छै। अरे जै पेड़ पर हम कुल्हाड़ी मारे छी उ पेड़ हरियर निकल जाइ छै, आ ओहि हरियर पेड़ के कोना काटिए? ओने तो गुरु माँ सिखेने छलखुन कि हरा पेड़ के कखनो नहीं काटबाक चाही, कियाकि हरियर पेड़ पौधा मनुष्य के जीवन में बहुत महत्वपूर्ण होइ छै। ताहि दुआरे कखनो नहीं हरियर पेड़ पौधा के काटबाक चाही। उएह दुआरे हम कखनो नहीं काटै छियै। हाँ। अरे वाह सुदामा वाह, कतेक नीक विचार है यहाँ के। सही कहलखिन गुरु माता कि कखनो भी हरा भरा पेड़ के नहीं कटवा के चाही, तो बहुत पाप लिखे छै। जेनाहिते मनुष्य के अंदर जान रहे छै, तेनाहिते हरा पेड़ पौधा के अंदर जान रहै छै। जखन मनुष्य ओकरा काटै छै तऽ ओकरो भी दर्द होइ छै। कोई बात नहीं, चलू चलू आगा देखे छी, सूखल लकड़ी जरूर भेटतै। अभी अभी कहाँ खोजबै, कहाँ खोजबै सूखल लकड़ी? अरे ओने तो संध्या पड़ गेलै। हम तऽ कहै छी अब चलू घर, अब मिले वाला नहीं है सूखल लकड़ी। मित्र सुदामा, अरे घबराओ नहीं, अरे कितनो भी कठिनाई कार्य किया नहीं हुआ वैसे घबरा के नहीं भगवा के चाहिए, नहीं तो कार्य सफल नहीं है। अरे चलू चलू आगे जरूर मिलते सूखा लकड़ी, चलू घनी जंगल में जरूर भेटता है। अहाँ के जे आदेश, अहाँ के जे आदेश मित्र। चलू मित्र चलू। जय हो जय हो। सूखल लकड़ी, सूखल लकड़ी कहाँ खोजिए, सूखल लकड़ी कहाँ खोजिए, सूखल लकड़ी कहाँ खोजिए, केम्हर खोजिए सूखल लकड़ी, केम्हर जइए खोजे ला, केम्हर खोजिए सूखल लकड़ी। सूखल लकड़ी छे। मित्र बचा लिया हमरा, सांप फंस गेल हाथ में। मित्र बचा लिया। बाबा कान्हा हमरा बचाओ, हमरा बचाओ, हमरा बचाओ। कोनो संकट न छै सुदामा। कान्हा कान्हा मित्र बचाओ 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 बचाओ, हमरा हाथ में सांप फंस गया। बचाओ बचाओ बचाओ। मित्र ओकरा जल्दी सन डंटा लऽ के मारि दियौ, मारि दियौ, नहि तऽ हम हमरा काटि लेत, फेर फेर काटि लेत। ना सुदामा ना ना, कोनो भी जीव जंतु के नहीं मारबा के चाही। अरे ओकरो अंदर प्राण रहे छै, ओकरा मारबै तो ओकरो दर्द हेतै, जेना अपना सबके दर्द होइ छै चोट लगवा से। कान्हा कान्हा अहाँ अगर नहीं बचेतियै हमरा तो सांप काटे लेते, आ जब काटि लेते तो हम मरिए जैतियै ना। मित्र सुदामा, कोनो भी जीव जंतु रहे या मनुष्य रहे, अपन आत्मरक्षा के लिए प्रहार करबे करे छै। लेकिन कान्हा हमरा हाथ में एना नहीं लपटा गेल छल सांप कि हमर तो प्राणे उड़ि गेल छल, हमरा तो भेल काटि लेत। आप अहाँ केकरो कुछ बिगाड़बै जखने अहाँ के कुछ बिगाड़त, अगर अहाँ केकरो कुछ नहीं बिगाड़बै तो अहाँ के किछु नहीं करत। कान्हा हमरा बचा लेलकै, कान्हा हमरा बचा लेलकै, कान्हा हमरा बचा लेलकै, कान्हा हमरा बचा लेलकै, कान्हा हमरा बचा लेलकै। लेकिन कान्हा बहुत राति भऽ गेलै, हम देखै छियै अंधेरा चारू तरफ छा गेलै। हमरा तऽ बहुत डर भऽ रहल यऽ घना जंगल में, हमरा तऽ डर भऽ रहल यऽ कोनो शेर जीव जंतु सब हमरा खा जायत, हमरा खा जायत। हम तऽ कहै छी अखन तो चलू गुरुकुल, गुरुकुल चलू, लौट चलै छी अपना सब। नहीं सुदामा, अपन कार्य के अंजाम दऽ कऽ प्रातःकाल अपन गुरुकुल चलबै। एहिके मतलब रात्रि के विश्राम यह घना जंगल में करबै की? हाँ सुदामा, काल्हि प्रातःकाल सूखल लकड़ी लऽ कऽ आ एतऽसँ गुरुकुल चलबै। आइ रात्रि एते पर विश्राम करल जाओ, हरा भरा जंगल के आनंद लियल जाओ। कते आनंद आबै छै। फसेलहुँ कान्हा, फसेलहुँ अहाँ तऽ मरबायब हमरा, मरबायब। हमरा तऽ बहुत डर भऽ रहल यऽ, बहुत डर भऽ रहल यऽ एहि घना जंगल में। कान्हा कान्हा हम तऽ कहै छी हमरा कोनो पेड़ पर बैठा दिया, ऊँचा ऊँचा स्थान पर बैठा दिया, हम नहीं रहब नीचा में, नहीं तऽ कोनो जीव जंतु हमरा खा जायत। शांत रहू शांत रहू, अहाँ संकोच नहीं करू, अहाँ भय नहीं करू। चलू अहाँके कोनो ऊँचा स्थान पर बैठा दै छी। चलू हाँ चलू, हम नीचा में नहीं रहब, नहीं तऽ मारल जायब, हमरा जीव जंतु सब खा जायत। चलू चलू चलू। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। कान्हा कान्हा अहाँ के साथ अब दोबारा कहियो ने जंगल में आयब, कहियो नहीं आयब। अहाँ तऽ फंसा दै छी हमरा। पेड़ काफी ऊंचा छै, यहाँ पेड़ पर अहाँके बैठा दै छी। सही बात सही बात, इएह ऊंचा पेड़ पर बैठा दिया हमरा ताकि सुरक्षित रहब हम। हाँ, अब कोई जीव जंतु हमरा कुछ नहीं बिगाड़ सकैया। अब तो हम सुरक्षित रहबै ऊंचा पेड़ पर। मित्र सुदामा, आनंद अबैया ना अहाँके? हाँ मित्र कान्हा, बहुत आनंद आबि रहल या, बहुत आनंद आबि रहल या। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। आ हमरा पेट के भूख किया जाय गेल। आय बुझक, अब हम कथी खइयै? आय एते घना जंगल में। अब जाके याद आयल, गुरु माँ तो चना देने छलखुन आ कहने छलखुन एहि चना में से आधा तू खा लिहे, आधा कृष्णा के दऽ दिहे। आय अगर जे आधा कृष्णा के दऽ दै छियै तऽ आधा चना से हमरा तऽ भूखो नहि मेटायत। आय भूख लगले रहि जायत। अखन तऽ कान्हा सुतल छै, किया नहि ई पूरा चना खा कऽ अपन भूख मेटा ली। हाँ अखन तऽ बुझबो नहि करतै कान्हा, बुझबो नहि करतै। आ पूछतै तऽ कहबै हेरा गेलै, हेरा गेलै। बड़ा नीक लागै छै चना। बड़ा टेस्टी चना छै। ई हमर मित्र कथी खाबि रहल छै? कान्हा जागि गेलै, नुका के राखै दिअ, नुका के राखै दे। कहलहुँ सुदामा, कथी खा रहल यऽ ने अहाँ? कान्हा कथी खेबै? आय एहन घना जंगल में कथी रहतै से खेबै? अहाँ तऽ सुति रहलहुँ, अहाँके हम जगाइयो नहि पेलहुँ, लेकिन हमरा तऽ बहुत जोर भूख लागल यऽ। कथी खाउ? भूख के मारे कहि रहल छी हम। की कहलियै सुदामा, अहाँके भूख लागल यऽ? हाँ भूख लागल यऽ बड़ जोर कान्हा। यानी कि हमर मित्र हमरे कारण भूख के लिए तरस रहल छै। एक मित्र के रक्षा केनाइ दोसर मित्र के कर्तव्य होइ छै। एक मित्र संकट में रहे आ दोसर मित्र के रक्षा करबा के चाही, किया नहि ओकर रक्षा करल जाओ, करल जाओ। मित्र सुदामा। हाँ कान्हा, अहाँके भूख लागल यऽ? बड़ जोरसँ भूख लागल यऽ। तऽ हम अहाँके भूख मिटा दै छी। मित्र सुदामा, ई लिया चना, अपन भूख मिटाओ। मित्र चना की भेल मित्र? लिया चना खाओ, अपन भूख मिटाओ। लिया। कान्हा, अहाँ साथे हम कते बड़का छल केलहुँ, कते बड़का अहाँ साथे गद्दारी केलहुँ। अहाँ हमरा लेल कते भल सोचै छियै कि एक दोस्त भूख से कराई रहल छै तऽ ओकर भूख मेटायल जाय। हम कते गद्दार छलहुँ जे अहाँ साथे गद्दारी कऽ लेलहुँ। केहन बात कहि रहल छी सुदामा? हम सही बात कहि रहल छी, सही बात कहि रहल छी। जखन अपना सब गुरु माँ लग से एलियै सुखल चारण के लेल, तखन गुरु माँ पोटरी में चना देने छलखुन आ कहने छलखुन कि दुनू मित्र बांटि के खा लेब आधा आधा चना। लेकिन हम के तेवर का गद्दार चला, अहाँ के देखलहुँ सुतल, ओ सबटा चना हम खा गेलहुँ, हम खा गेलहुँ। लेकिन कान्हा हमरा क्षमा कऽ दिया, क्षमा कर दिया, अपना मित्र के क्षमा कर दिया कान्हा। बहुत बड़का गलती कर दिला कान्हा, क्षमा कर दिया। दुनिया में मित्रता निभाना सीखे तो कोई यहाँ से सौभाग्य वाला इंसान हो छे जेकरा अहाँ सन के मित्र मिले छे, जेकरा अहाँ सन के मित्र मिले छे। लेकिन हम तो सब दिन के खातिर आप दलिद्रे रह गेलो कान्हा, दलिद्रे रह गेलो कान्हा। कान्हा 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 कान्हा।